हम करण जी अपन समस्त मिथिलावासीके गोर लगै छी। अहाँ सबके अपन पेज मिथिला नगरी ब्लॉग्स पेजसँ हम फेर सूचित करऽ जा रहल छी श्री श्री 108 बाबा चंद्रेश्वर नाथ जीके स्थान हर्री गाँवमे हर्रीके राजा भगवान गणेश जीके ई चारिम सालसँ भव्य पूजा हुअ जा रहल अछि। तऽ अपन जतेक मिथिलावासी छी अहाँ सबसँ विनती अइ, निवेदन अछि, हकार अइ जे अहाँ सब भारीसँ भारी संख्यामे हर्री गाँवमे पहुँच कऽ हर्रीके राजा भगवान गणेश जीके पूजामे शामिल भऽ कऽ हुनकर प्रसादके जरूर ग्रहण करी। आओर आइ रातिमे यानि 7 सेप्टेम्बर 2024 आइ रातिमे मिथिला हाटके मैथिली सुर संग्राम प्रोग्राम सेहो राखल गेल आ काल्हिखिना आर्केस्ट्राके प्रोग्राम सेहो राखल गेल। अपन समस्त मिथिलावासीसँ विनती अछि, निवेदन अछि जे अहाँसभ भारीसँ भारी संख्यामे पहुँच कऽ एहि कार्यक्रमके आगाँ बढ़ाबी। आओर हमरा अहाँ सबके हकार दैके भार मिस्टर सुरेंद्र यादव सहित जतेक पूरा पूजा मंडलीके मेंबर छथि हुनका सबके हम बहुत बहुत आभार छियनि। चलू गणपति बप्पा मोरिया।